प्रणाम सब जना के यदि अहाँ हमरा पहली बार देख रहल छी तो हम सोनी और अहाँ सबके स्वागत अछि सोनी श्रृंगार चैनल पर। तो जेना कि पुरनका वीडियो में, पहिलका वीडियो में हम सिखेली कि अहाँ अपन शेड के रह सही फाउंडेशन केना कऽ के सेलेक्ट करबै या अपन अंडरटोन के हिसाब से सही शेड केना सेलेक्ट करबै ने, फाउंडेशन के सही शेड केना लेबै। लेकिन कथम कदाचित अहाँ यदि रॉन्ग शेड के फाउंडेशन लऽ लेलिए, ऑनलाइन मंगेलिए और रॉन्ग शेड पड़ि गेलै या अहाँके शेड से मैचिंग नहीं भेलै या फिर अहाँके अंडरटोन से मैचिंग नहीं भेलै तऽ कथी करबै। या मानि लिअ कोनो भी मेकअप आर्टिस्ट छथिन तऽ उ जे ककरो मेकअप करऽ जाइ छथिन, किनको मेकअप करऽ जेथिन तऽ जरूरी नहि छै कि हुनका लग हरेक आदमीके हिसाबसँ ओ हरेक अंडरटोनके फाउंडेशन ओ रखथिन या फेर हरेक शेड के फाउंडेशन हुनका लग होते। तऽ आइ चाहिँ हम सिखाबऽ जा रहल छियै कि एकेटा फाउंडेशन के अहाँ केना कऽ के शेड डिफरेंट बनाबऽ सकै छियै या फेर उहे फाउंडेशन के अंडरटोन सब केना कऽ के चेंज करऽ सकै छियै ने। तऽ यदि अहाँ मानि लिअ कोनो फाउंडेशन अहाँ लग अछि जे गलत शेड लिया गेल अछि, अहाँके शेडसँ नहि मैच कऽ रहल अछि, तऽ अपन शेडसँ मैच कऽ के केना कऽ के ओकरा यूज करऽ सकै छियै। तऽ बिना देरी केने चलू शुरू करै छी आइके ई वीडियो। तऽ मोस्ट ऑफ the पीपलके ई लगै छै, बहुते आदमी सबके एना लगै छै कि जेना अहाँ लाइट फाउंडेशन मिक्स केलिए आरो डार्क फाउंडेशन मिक्स केलिए तऽ ओ अहाँके मीडियम शेडके फाउंडेशन दऽ दै छै। लेकिन प्रॉब्लम की होइ छै कि लाइट फाउंडेशन कूल अंडरटोनके छै और मीडियम फाउंडेशन अहाँके वार्म अंडरटोन के छै या कथी कहै छै न्यूट्रल अंडरटोन के छै। तऽ की होइ छै कि ओकर जे शेड तऽ फाउंडेशन के मिल जाइ छै मीडियम में ने, लेकिन ओकर अंडरटोन जे होइ छै से पीची अंडरटोन में चलि अबै छै। पीची अंडरटोन जे छै तऽ ओकरा अहाँ केना कऽ के वार्म अंडरटोन करऽ सकै छी या फेर केना ओकरा अहाँ ओलिव अंडरटोन में चेंज करऽ सकै छी या फेर केना अहाँ ओकरा कूल अंडरटोन में चेंज करऽ सकै छी। तऽ चलू आइ चाहिँ हम अहाँके ओ चीज सिखाबऽ जा रहल छी। हमरा लग ई दूटा फाउंडेशन छै, एगो जे हमर स्किन शेडसँ कनिक डार्क छै और ई छै जे हमरा स्किन से लाइट छै। तऽ हम ई दुनूके मिला कऽ हमर शेडके हम फाउंडेशन से बनाबऽ जा रहल छियै। तऽ हम अहाँके देखबै छी पहिला एकर ई कूल अंडरटोनके छै और ई जे छै से न्यूट्रल अंडरटोनके छै। तऽ ई दुनूके मिक्स कऽ कऽ हम अहाँके देखबै छी कि केहन अंडरटोन केहन फाउंडेशन बनै छै। सो फर्स्टमे हम एकरा की करै छै तऽ देखियौ बैक के हम ई फाउंडेशन निकाललियै ने और हम एकरा एकर शेड हम अपन स्किन पर स्वैच कऽ के देखबै छियै कि एकर केहन शेड अबै छै हमर स्किन पर ने। तऽ हमर स्किन के हिसाबसँ कनिक डार्क छै, तऽ जेनाकि देख सकै छियै हमर स्किन शेड के हिसाबसँ कनिक डार्क छै। हम एहि पर की करऽ जेबै, हमरा लग ई कूल अंडरटोन के लाइट फाउंडेशन छै से चाहिँ हम एहि पर एहि संगे मिक्स करबै। तऽ देखियौ जेना हम एकरा मिक्स करऽसँ पहिले हम अपन स्किन पर स्वैच कऽ के देखबै छियै तऽ देख सकै छियै कि ई कतेक ज्यादा लाइट छै एहिसँ ने। तऽ दुनूके हम मिक्स करै छियै पहिला ने। देखियौ एकरा दुनूके मिक्स करऽ जा रहल छै। तऽ मिक्स कऽ के जे फाउंडेशन अबै छै से देखियौ यदि हम अपन स्वैच करै छियै तऽ हमर शेडसँ कनि मैच होइ छै ने। लेकिन की भऽ गेलै कि एकर जे छै ने शेड से कनि पीची अंडरटोन भऽ गेलै, जेनाकि कूल अंडरटोनके छै आओर ई चाहिँ न्यूट्रल अंडरटोनके छै। तऽ एकर भऽ गेलै से पीची अंडरटोन छै। तऽ आब एकर हम अंडरटोन चेंज करऽ ला कि कथी करबै से ई जे फाउंडेशन छै ने से एकरा हम एहिठाम कनिक राखि लै छियै। यदि अहाँ लग एल ए प्रो गर्ल के येलो पिगमेंट अछि तऽ ओ चीज अहाँ मिक्स कऽ कऽ एकर अंडरटोन चाहिँ अहाँ वार्म अंडरटोन करऽ सकै छियै। लेकिन हमरा लग छै ई एस डी फॉर एवर 52 के छै पैलेट छै। कथी करऽ के छै कि एहिमे से जे हमर येलो कलर के पिगमेंट छै ओहिमे से कनिके एना एना हाथ कऽ कऽ उठाबऽ के छै। एना कऽ कऽ कनिके लेबऽ के छै, बेसी नहि। फाउंडेशन कमे छै सो कमे लऽ कऽ एंड then हम एहिमे से एना कऽ कऽ निकालि कऽ और हम एहिमे मिक्स करै छियै ने। तऽ देखियौ मिक्स केलाके बाद तकर बाद देखियौ कि एकर अंडरटोन केना येलो भऽ जेतै। तऽ देख सकै छी एकर अंडरटोन केना येलो भऽ कऽ चेंज भऽ गेलै ने, येलो अंडरटोन के एलै। देख सकै छी ई येलो अंडरटोन के भेलै। तऽ ई येलो अंडरटोन के छै। यदि हमरा एकरा कूल अंडरटोन में चेंज करऽ के छै तऽ हम कथी करबै, इहे पैलेट में सँ हमरा लग जे ई एस डी फॉरएवर के पैलेट छै, इहे पैलेट में सँ हम हमरा लग जे एहिमे ई पर्पल कलर के छै से पर्पल येलोनेस के घटबै छै, तऽ हम की करबै कि एहिमे सँ पर्पल ब्लू कलर के पर्पल कलर के कनिक लऽ कऽ एंड then एकरा मिक्स करबै हम उहे फाउंडेशन में, तऽ एकर देखियौ अंडरटोन चेंज होतै। तऽ देख सकै छी कि जेना हम ई पर्पल कलर के लेलियै एंड then कनिक फाउंडेशन लऽ कऽ एकरा मिक्स कऽ दै छियै। के जेना हम दुनू के मिक्स करबै तऽ केना एहिमे कूल अंडरटोन एलै। ई भेलै कूल अंडरटोन, इहे इहे शेड के कूल अंडरटोन भेलै। और यदि केकरो केकरो की होइ छै कि बहुत ट्रिकी होइ छै, नहि ई येलो मैच होइत रहै छै, नहि ब्लू पिगमेंट मैच होइत रहै छै, तऽ हुनका पर की करबै अहाँ दुनू मिक्स कऽ देबै। ओलिव अंडरटोन के छथिन तऽ हुनकर हुनकर से हुनकर अंडरटोन मैच करऽ लए अहाँ की करबै कि अहाँ लग की करबै, ई जे ब्लू कलर के अछि सेहो कनिक पिगमेंट लेबै और ई जे येलो कलर के छै सेहो कनिक पिगमेंट लऽ कऽ एंड then दुनू के मिक्स कऽ देबै। तऽ देखबै अहाँ केना कऽ कऽ ऑरेंज कलर के, तऽ ई दुनू के जखन मिक्स करबै तऽ देखबै अहाँ ग्रीन अंडरटोन औतै। तऽ पहिले हम एकरा दुनू के मिक्स कऽ लै छियै नीकसँ ने। तऽ जेनाकि अहाँ देख सकै छी हम जेना येलो आरो ब्लू के मिक्स केलियै तऽ ई केना ग्रीन ग्रीन अंडरटोन एलै। और ओहिमे हम की करबै, ई फाउंडेशन एना कऽ कऽ मिक्स कऽ लेबै और एकरा मिक्स केलाके बाद कनि आरो फाउंडेशन मिक्स करऽ पड़तै, कनि कम भऽ गेलै एहिमे। सो एकरा मिक्स केलाके बाद अहाँ देखियौ स्वैच कऽ कऽ देखाबै छी तऽ केना एकर ओलिव अंडरटोन के एलै। तऽ देख सकै छी एकर से केना ई कनिक ओलिव अंडरटोन के एलै ने। तऽ ई भऽ गेलै अहाँके से दुनू के मिक्स कऽ कऽ ई डार्क आरो लाइट फाउंडेशन कूल अंडरटोन के और न्यूट्रल अंडरटोन के मिक्स कऽ कऽ हम ई पीची अंडरटोन के ई शेड के फाउंडेशन निकललै। लेकिन ई शेड के फाउंडेशन में हम कथी केलियै, येलो पिगमेंट मिक्स कऽ कऽ एहिमे येलो अंडरटोन केलियै। फेर हम एहिमे ब्लू ब्लू कलर के पिगमेंट ऐड कऽ कऽ हम एकरा पर्पल ऐड कऽ कऽ ब्लू या पर्पल ऐड कऽ कऽ पर्पल से पर्पल से येलो के कट करै छै और ब्लू से ऑरेंज के कट करै छै ने। सो अहाँ यदि अहाँ लग बहुतेक ज्यादा येलो छै तब अहाँ ब्लू यूज करू, नहि तऽ पर्पलो से काम चलि जायत। और पर्पल से अहाँ एना कऽ कऽ ई अंडरटोन के निकालऽ सकै छियै, कूल अंडरटोन के। और यदि अहाँ ब्लू और येलो दुनू के मिक्स करबै तऽ अहाँके ई ओलिव अंडरटोन के फाउंडेशन निकलत। तऽ ई भऽ गेलै अहाँके एना कऽ कऽ अहाँ अंडरटोन सब चेंज करऽ सकै छी कोनो भी फाउंडेशन के। तकर बाद अबै छै कि हम ई फाउंडेशन के शेड केना चेंज करऽ सकै छियै ने, कि मतलब लाइट से डार्क केना करबै या डार्क से लाइट केना करबै। तऽ ओहिके लेल छै तऽ लाइट के डार्क केना करबै और डार्क के लाइट केना करबै। तऽ ओहिके लेल से की करऽ पड़ै छै, यदि अहाँ लग एकदमे लाइट कलर के लाइट शेड के फाउंडेशन अछि तऽ ओहिमे की करू, अहाँ कोनो भी डार्क कलर के पहिले हम एकरा हटा लै छियै सो that कि हम अहाँके स्किन पर स्क्रैच कऽ कऽ देखाबऽ लए हमरा इजी रहतै। एना देख सकै छियै। तकर बाद अहाँके लाइट कलर के केना बनाबऽ सकै छियै ने, लाइट के डार्क केना करै छै, तऽ केना डार्क करै छै, यदि अहाँ लग कोनो भी ऑरेंज कलर के पिगमेंट अछि तऽ अहाँ लग कोनो भी लाइट कलर के फाउंडेशन अछि ने ओहिमे मिक्स कऽ दियौ। और एकरो एकरो हम पूरा हटा रहल छियै, साफ कऽ दै छियै सो that कि अहाँ देख सकै छियै कि केना कऽ कऽ चेंज करै छियै। तऽ यदि अहाँ लग कोनो भी लाइट कलर के फाउंडेशन अछि तऽ ओहिमे अहाँ की करू, ऑरेंज कलर के पिगमेंट ऐड कऽ दियौ। और यदि ऑरेंज कलर के पिगमेंट नहि अछि तऽ अहाँ कोनो भी अहाँ लग कोनो भी डार्क कंसीलर अछि तऽ डार्क कंसीलर के फाउंडेशन डार्क कलर के कंसीलर अछि ओ फाउंडेशन में मिक्स कऽ दियौ, लेकिन अंडरटोन चाहिँ सेम राखब। सो that कि अहाँके उहे उहे अंडरटोनके ओ फाउंडेशनके छै अहाँके डार्कर डार्कर शेड भेट जायत। अहाँ लग डार्क कलरके फाउंडेशन अछि, ओकरा लाइट करऽके अछि तऽ की करू, अहाँ लग कोनो भी व्हाइट कलरके पिगमेंट अछि ने, तऽ एल ए प्रो गोल्डके भेटै छै। ओना छै अहाँके एल ए प्रो गोल्डके भेट जाइ छै, आओर ओना नहि अछि तऽ अहाँ ई कीन लिअ। ई एकदमे यूजफुल छै, कोनो भी मेकअप आर्टिस्टके लेल ई एकदम यूजफुल रहै। व्हाइट कलरके पिगमेंट जे ऐड करबै तऽ ओ जे डार्क कलरके फाउंडेशन अछि से एकदमसँ लाइट भऽ कऽ चलि आयत। आओर एकरा हम आइ छै प्रैक्टिकली देखाबऽ जा रहल छी। तऽ पहिले हमरा लग ई एल ए कलर्सके एल ए कलर्सके सैंड कलरके सैंड शेडमे फाउंडेशन छै। तऽ हम एकरा की करबै, एकरा हम लाइट करऽ जा रहल छियै ने। तऽ देखियौ, हमरा लग ई फाउंडेशन छै, तऽ ई फाउंडेशन हम एना लेलियै ने, एकरा लाइट करऽके छै ने। तऽ लाइट करऽ ला कथी करबै, एहिमे अहाँ देख सकै छियै ई व्हाइट कलरके जे छै, ई व्हाइट कलरके पिगमेंट से हम व्हाइट कलरके पिगमेंट एहिमे से निकालबै ने। व्हाइट कलरके पिगमेंट निकालि कऽ एंड then हम एहिमे ऐड करै छी। यदि अहाँके डार्क करऽके अछि, इहे फाउंडेशनके कनि डार्क करऽके छै, तऽ अहाँ की करबै कि अहाँ एहिमे से जेनाकि ऑरेंज कलरके पिगमेंट देख सकै छियै ने, तऽ हम ई की करबै, ऑरेंज कलरके पिगमेंट निकालबै आओर एकरा चाहिँ हम एहिठाम राखि दै छियै। ठीक छै? तऽ हम एकरा अहाँके ई फाउंडेशनके सही शेड हम अहाँके देखाबऽ जा रहल छियै बिना कथू मिक्स केने ने। तऽ बिना मिक्स केने एकर शेड अहाँ देख सकै छियै, हमर स्किन पर एहन देखाइ छै। ठीक छै? आओर हम जखन एहिमे व्हाइट कलरके पिगमेंट ऐड करै छियै ने, तखन हमर एहिमे हम व्हाइट कलर, एहिमे देख सकै छियै, हम व्हाइट कलरके पिगमेंट ऐड कऽ रहल छियै, तब केहन लगै छै। एकरा हम मिक्स कऽ कऽ अहाँके देखियौ, इहे अंडरटोनके फाउंडेशन हम जखन व्हाइट पिगमेंट ऐड करै छियै तऽ एकर शेड देखियौ। तऽ हम की करबै, इहे फाउंडेशनमे हम ई ऑरेंज कलरके पिगमेंट ऐड करै छियै ने। तऽ ऑरेंज कलरके पिगमेंट ऐड केला पर कथी चेंजेस होइ छै से देखाबै छै, एकर फाउंडेशनके शेड केना डार्क भऽ जेतै। तऽ रुकू, हम एकरा मिक्स कऽ दै छियै नीकसँ ने। देखियौ, इहे फाउंडेशनमे हम जखन जे ओ ऑरेंज पिगमेंट ऐड केलियै तऽ एकर शेड देख सकै छियै। तऽ ई भऽ गेलै अहाँके बिना कथू मिक्स केने वाला शेड। हम एहिमे ऑरेंज पिगमेंट ऐड केलियै तऽ एकर डार्कर शेड देखियौ, आओर हम जखन व्हाइट पिगमेंट ऐड केलियै तऽ एकर। एना कऽ कऽ अहाँ कोनो भी फाउंडेशनके शेड से चेंज करऽ सकै छियै। आओर जेनाकि हम अगाडि सिखेलियै अहाँके, ओना कऽ कऽ अहाँ कोनो भी फाउंडेशनके ओकर से अंडरटोन सब चेंज करऽ सकै छियै डिफरेंट पिगमेंट। लेकिन ओहिके लेल चाहिँ अहाँ कोनो भी एल ए प्रो गोल्डके राखू या फेर एना कऽ कऽ अहाँ फाउंडेशनके लाइटर आरो डार्कर शेड बनाबऽ सकै छियै। तऽ आशा अछि जे आइके वीडियोसँ अहाँ सब सीखने हैब कि अहाँ लग कोनो भी फाउंडेशन अछि तऽ ओकर अंडरटोन सब केना कऽ कऽ चेंज करऽ सकै छियै, आओर अपन स्किनके अपन अंडरटोनके हिसाबसँ केना कऽ कऽ ओकरा चेंज कऽ कऽ यूज करऽ सकै छी, या फेर क्लाइंटके मेकअप करऽ जा रहल छी तऽ क्लाइंटके अंडरटोन या स्किन टोनके हिसाबसँ केना कऽ कऽ ओ फाउंडेशनके चेंज कऽ कऽ एंड then use करऽ सकै छियै। आओर यदि आइके वीडियो अहाँके लाभदायक भेल अछि तऽ ई वीडियोके जरूर लाइक, शेयर आओर हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करू। आओर हम ई अहाँ सबसँ रिक्वेस्ट करऽ चाहै छी जे कोइ वीडियो यदि मेकअप सीखऽ चाहै छथिन तऽ हुनका लग ई वीडियो जरूर शेयर करब, सो that कि ओ राइट आदमी लग ई वीडियो पहुँचे। आओर अगिलका वीडियोमे अपना सब सीखऽ जा रहल छियै कि की डिफरेंस होइ छै एच डी फाउंडेशनमे आरो सिम्पल फाउंडेशनमे ने, आओर फेरो अपना सब डिफरेंट फाउंडेशनके केना कऽ कऽ मिक्स करऽ सकै छी, कि जेनाकि लिक्विड फाउंडेशन या क्रीम फाउंडेशन या पाउडर फाउंडेशन, तऽ ई सबके डिफरेंट फाउंडेशन सबके केना कऽ कऽ मिक्स कयल जा सकैए कि नहि कयल जा सकैए, से चीजके बारेमे हम अहाँके डिटेलमे एक्सप्लेन करब। तऽ हमर चैनलके जरूर सब्सक्राइब करब आओर एहिठाम बेल बटन हेतै, ओकरा जरूर क्लिक करब, सो that कि हम आब जे वीडियो रखबै तऽ अहाँ सब लग नोटिफिकेशन सब जायत। आइके लेल एतनी। धन्यवाद।